कनिया। हाँ माय। जेहे ने घड़ी सेहे मेहमान चलि तो हाली हाली सफा उफा कला, बर्तन भाड़ा कथियो मजे के सफा सुथरा से रखा, बिछाना उछाना सब। ये माय, अहाँ कैला हपले सोच छी जमाई लागी सब काम धंधा कऽ दै छी, अहाँ जमाई के गोर में माटी नहीं लागत सेहे न। आये माय, हमरा बियाह में नहीं रहे आयल से जीजा अभी है। हाँ हे, ओहे जीजा अबै छौ, कैला तऽ तोर बियाह रहो ने तऽ ओकरा छुट्टिए नहि देलकै कंपनी, तऽ केना अयतै? कहलकै माय हम नहि आयब, तऽ हम कहलियै आब केहनो कऽ के आयब, तैयो कहलकै नहि आयब, तऽ की करबो अभी अबै। हाँ ये उहे जीजा अभी नहीं, कनका आबऽ दियौ एहि जीजा के, आ एते हंसी मजाक करबै, एते रंग धरबै, रंगे से हम पोति देबी। बाहो बाहो, एहन बात सोचबो नहीं करिहे, बड़पिन का है है देखो सुनो में तो कारिया खटखट, लेकिन बड़पिन कही है। पिनका है, पिनका है तो कथी भऽ गेली, हम तऽ छोट सरोजनी छियै, मजाक करे के तऽ पूरा हक कान छोड़ि दै छियै। हे तोरा सुन के मजाके सूझै छौ कि काम धंधा ओरियाबा, आब कथी कथी न हो से मान देबो। हाँ ये my जानो कुछो कथी लेबै, अब नहीं नजमान होतै तऽ खाने पीना के सामान न लेबै, दालि भात तऽ कऽ के नहीं खिया देबै, कम से कम तरकारी घर में रहतै तब न दू प्रकार के तरुआ बगैरह बना देबै। हाँ तऽ कहबा तब न कथी लेब कथी लेब, दूध लेब चीनी लेब फल्ली लेब चीनी लेब। आइए अहाँ के ना हबा मालूम जे नहीं नजमान अभी तो कथी आगत भागत में लगे, कथी लेब? कोबी ल लेब, गोलका वाला भंटा ल लेब, बड़का बड़का वाला आलू ल लेब। हाँ तऽ ई कहाँ दही ल लेब एक कंतर। हाँ ये दीदी अहाँ सही बात कहली, दही जलाती नहीं तो वही में हरदी घोर के ओकरा देखी ना कथी करबे। आ माय ये दूगो रंगो ल लेब। हे जे परवा परवी वाला बात होते जाइत में पड़ते, अखन आते खाते पीते बढ़िया से रहते, हंसी मजाक पर खाली ध्यान रही हब। है हमर जमाई महंगा महंगा कपड़ा पहनने रहिए, रंग तंग नहीं होते व्यवहार करिया, से हम जे खाए वाला सामान से आनि दै छौ, रंग तंग हम नहीं लाबो ला। बाप रे बाप रे बा, एकरे जमाई कहा दुन 10-10 लाख वाला कपड़ा पहिरे, दोसर के बेटा पुतोह पहिरे ही से, बाप रे बराई जे कहने है भागो 2 रुपया के तो वैल्यू नहीं करी, जा जे काम करे के छौ कर, हम वाले लंगला घर बाहर दै छियै, नहीं तो चलि अतै तऽ कथी देखी बसन भेड़ी सब के नहीं। कतऽ छी महेश भाई? दुकान चलाबे जाइ छै। आँय रे, ओते तोरा दोकान में हेल्प कऽ देलियौ, कहली रेडो बुल पियेबै सेहो नहि देलियै। हो राकेश भैया, तू नहि देखलो कते भीड़ रहै दुकान में, अगर भीड़ न रहतै तोरा तऽ हम पियेबे करतियौ, आ दुकान में तऽ पिए न होइ छै। हम कहली तू कनिका देर आओर रुकबा तोरा ले जैती होटल में पियाबे के लागी, लेकिन तू तऽ भागि गेला। तऽ भागि नहि जइयौ, एते एते देर काम केलियौ तऽ मन हमर थाकि गेलै तऽ हम भागि गेलियौ। सुना, तोरा हम सकारले रहियौ ने, हाँ। हम तोरा आइयो सकारबो, तू आइ चला हमरा जोर दुकान पर, दुकान पर दुनू भाई बैठ के चला आयब, आ जब टाइम पुग जती अपन सबके तऽ चलब होटल में आ खिया देब तोरा हम। तनी सुन महेश भाई, हाँ। आइ तऽ हम जाइ छियौ, आइ दिन से ठकबे नहि तऽ अथी नहि करिहे, नहि तऽ हम भागि जेबौ। हम तोरा कहियो नहि ठकबो, ओहि दिना तऽ भीड़ के कारण से ठकि लेले रहियौ ने, आइ नहि ठकबो से ने, चला चला। नहि हम नहि जेबौ, तू ठकि लेने छौ ओहि दिन। हमरा विश्वास नहि होइ छौ। ताहि साँझ में खेबही? हे चला ने यार, अगर ठीक है आइ अगर तोरा हम न खिएलियो न पिएलियो तऽ काल्हि के काल्हि से हमरा दुकान पर तू कहियो नहीं हाँ तऽ ये बात कहै छियौ, आइ नहि खिएले तऽ हम आइ दिन से नहि अबू तोरा। होते चला। माँ, ए जा, देखी देखी घरे आबि के ई केना के के झोरा गिर पड़ले। माय भौजी कथी कहती कि केना सनेस के फेंक देलकै या? जा मेहमान आलै हे या। कनिया। चलि अलै। आ गोर लगै छी भौजी। आ नीक रहू। गोर लगै छी माय। गोर लगै छी। गे माय, केना ना कुदकै छी? अरे बड़े ई है छोटकी सार फोटो में कते उजर लगै छै, अभी फोटो देखा ना है। ए, बुझि गेली सार सब फिल्टर के कमाल है, मारि देत फिल्टर पूरे हीरोइनी के फेल कऽ दी। ए, खुशी रहू खुशी रहू। जी जा, हाँ। बढ़िया से एला रास्ता पर। आ, बड़ बढ़िया से एलियै, 2 जगह पान खैलियै आ सीधे जाइ से पी गेलियै। तऽ पान खैलियै तऽ मुँह नहि लाल भेल है। ए ठकि लेलक की कहू, ई पान दोकान वाला से एहन पत्ती न रखी छै, एहन मसाला न रखी छै, देख रे एको रत्ती ठोर लाल न भेलियै। हाँ। मेहमान हम कहै छलियै हमर जमाइ मोटरसाइकिल से आयत, अहाँ साइकिल से आयल छी। ए नहीं माय के, अपना ले तऽ मोटरसाइकिल है ना, है छोटका भाई ले तऽ उ अपने ससुराल चलि गेलियै छोरा कल, तऽ हम कहली दू तोरी के साइकिले से चलि जाइ छी। हो कथू से तऽ अइले ना हाँ, ससुराल। हाँ, हाँ, हाँ। केना हमर ननद? ए आगे ननद बड़ बढ़िया है। तऽ ओकरा केला न कैलियै? नहीं वो अपने ना आले, कहे जब एक जाए तो एक हफ्ता लग जाए, 1-2 दिन लगे ना जाए, हम कहे दू रहू तब हम ही जाए छी भेंट करके चलि आबे। ए विदेश में काम धंधा बढ़िया से होय छलै? हाँ, उ है, 8 बैठ घंटा जाओ, चली दीदी, छै, 8 बैठ जाओ। घंटा। मोटा आ गेल है। अब ये ना है कि वो ये कथी काम की खाना है? पानी कहाँ देल हो? ए पानी आ जूता पहन। यहाँ कथी जाइ छी हम सब छी ना। अरे बोरा में लाई मुरी वाला होता है। हाँ चलू घर में, यहाँ चलू चलू घर। बाप रे बड़ी भारी सामान सब। मेहमान हाँ माय खाना खैली ना? अभी कहाँ खैलिए खाना। ए जानू खाना बनते है। हाँ बनते होते खाना। मेहमान देखियौ ना गेल छलियै जन के खोज से जन नहीं भेटलै, कहीं खोजलियै नहीं भेटलै। कहली जाइ छी मेहमान के कह से खेत पटै छै कनिका जाउ ना। हो बाऊ हमरा सास के तो कनिको लाज लगे है। हाँ हम जे माय खेत ला गहूम पटावा। कथी सोचऽ लगली मेहमान कनिका देखियौ ना जाकऽ। होते my होते कौन वो उतरबारिये चोरी वाला ना। हाँ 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 ठीक है तो लिव ना। आ खाना बन जतै जते चलि आयब। हाँ हमर जमाइ मानि गेलै। हम कहै छलियै केना के मानतै कि नहि मानतै, जाइ छी खानामे हेल्प कऽ दिअ, जल्दी जल्दी बनतै तऽ ओ चलि अतै तऽ खाय लए देबै। जा जीजा कतऽ चलि गेलै? कतऽ गेल ग माय? खेत में गेलैया। खेत में? खेत में कथी करऽ गेल ग? कथी करऽ जाइ खेत में? पानी पटवा गेलैया। कहाँ जे सुतले रहतै घर में काम नहीं करतै। आइया माय केना यहाँ धी जमाई के खेत में पठा देली काम कर लागी, लोग जे जानत त कथी कहत? हे लोग हमरा कथी करत? 2 दिन ला जमाई अली तऽ काम नहीं करते, जमाई बेटा दाखिल नहीं होइ छै, करते काम। लोक से हमरा कोनो अथी न होब। ये my हम नहीं छली जानने जे यहाँ एहन होबै। अहूँ के बेटा सब तो जाई हमरा नहिरा, कहाँ हमर माय सब खेत में पठा दी? राजा महाराजा जे खाली चौकी पर बैठे न कखन तो नहीं निकल दी बाहर से, बुझलियै? तऽ हमर बेटा है तऽ नहीं करते काम, उ करते। ये my आजकल अहूँ हद करै छी। देखी तऽ हम नाश्ता लऽ के खिबा लागी, अहाँ पठा देली भूखले प्यासले। आय चुपचाप काम करेगा, बरमान दान करे छा। चला आप तो तू खुश है ना? खुश तो छी हो, तो नहीं पीले से हमारा मन में दुख भऽ गेल। हो हम नहीं पी छी भैया, तै लागे हम नहीं पीली, तोरा पिए लियो। तू चला और पीबा से एते पिया देले है ने से हाँ। बाते छोड़ घरू मारि खिएबे तो। अब तोरा घर जनमे ने करते, तोरा तोरा नथी खिया देबो एगो जे मुँह में खिया दै छी ना। कहलियो एगो रेडो बिल तो पी ले त नहीं पी ले। हम पी ले रेड बोल ना। माया हाँ? ई सार कुकुर हो। ए कुकुर नहीं हो, कुटुम कहो ना, ए, कुटुम कुटुम है। हम हाँ। पहले कुकुर है। कियो कुटुम पूरा साउस के सेवा में भीड़ गेल छी अहाँ। हाँ हमरे सास कहल कि जे कनिका जाउ खेत कनिका पटी तऽ एहि के तारी जे छलियै ऊँच तऽ कनिका पानी उझेल देलियै, ओहि दुआरे अहाँके पड़ि पूरा गेल। पटि गेलै? नहीं कनिका बाकी है। तऽ जाउ अथी करू सनेस लऽ के अबियै। अच्छा ई सब्जी में अहीं के लगा देले हबे पानी उपछे के? रे महेश बढ़िया जन मिल गेली काकी के, सारी वो तो काम करते। हाँ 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 यो जौन छी तो जौन जगह काम करू ना, केला खराब हो गेली अहाँ? है सर्वे सब कनी बेसी मजाक नहीं भऽ गेल? आब सास के कोई हेल्प करी तऽ कथी जन भऽ गेलै? सब अहाँ सब बेठुआ छियो। यौ बेठुआ हम सब नहीं छी, बेठुआ तऽ अहाँ छी जे ससुराल में आके अहाँ ये काम करी छी अहाँ। हैं ओते जे है से हमरा सब बात से बंदूक नहीं चला, बुझली कि नहीं बुझली? आब हो देखो ना केना लोलियाई छै, सब बात बात निक लगै छै बुझाइया। कहीं कुछो कहीं ना आरो के सार के किच किच होते देख, कहीं कहीं ना कुछ कहै छी रुका ना। कहीं ना। कहली कथी एक आदमी के आरो छली खेत पटवाबे की काम करबै, 500 के रोज मंगा देब अहाँ के हम। तोरी के लिउ अहाँ सब जे है से पूरे हमर एक तऽ सास ससुर है आ सरोजनी है जाइ छै बेचता, आ ऊपरी से यहूँ सब कम नहीं छै गाँव के लोग। हे प्रणाम नहीं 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 प्रणाम करै छी। कहीं के खेत पटा देबी कहा दुनिया तो जाइ छै एहिमे हम आगे फूक देबे, कान पकड़ै छी कि आइ के बाद हम कहियो ससुराल रहे। पटा दू, पटा दू, अहाँ तऽ पिता गेलियो। देखो ना उ सार फुचफुचा के भागि गेलै। तो एहने बात कह देलियै सो भागिए गेलियै। आ सुना अपन सही बेच देने रुका, चला चलै छी घरे, चल दै छियौ। चल चल my my पकाइयो लेतै हाथ। तू हेल हेल जलखै बान्हि दह आ माय के पठा दह चौरी में। मेहमान कथी कहतै जे आयल छी ससुराल में आ हमरा सब गहूम पटबबै हब। किया ने गेली? किया बुढ़िया के एको रति विचार नहीं लगलै। My my छियै आउ ना। हाँ लू ला जाओ जलखै लाबा। हे अमाय बढ़िया से बात करबै, अहाँ तऽ एहन उल्टा सुल्टा काम करै छी जे लोक हंसबो करतै जानि कऽ। आ जलखै खियाए के जायब आ कभी कनके देर में कन बगरवा छियै से? हे, हम कहाँ कथू कहै छियै से? एगो काम हरा देलियै तऽ कहियो ले नहियो कथू कहै छै आ कहि दी सब कथू। एगो काम रहलकै ये नहीं नहीं, धी जमाई से लोग गहूम पटबते, घर के काम धंधा करते। ये बुढ़िया एहन है, हमरा सबके मतार जो जानते तो ई एकरा तो नौ गधे के बात कहते। तू एना कर। हाँ दीदी। तू न पहले अथी के वखत के कुर्सी सबके न कनी साफ उफ कऽ दहो। होते। कहै तऽ इसका बेसी न पिए के लागी तऽ। तोरा कहलू हमरा बेसी नहि पिया। जा। ए, काकी छै? हाँ। ये कहाँ जाइ छै? मेहमान के जलखै लऽ कऽ। काकी कोन मेहमान के कहै छी गई? लोहापुर वाला जमाई आयल है हमर, विदेश से अलै है ने, तऽ घरे अलै हमरा से भेंट करऽ, तऽ हमही पठा देलियै खेत में से जाउ कनी गहूम पटै छै से देखियौ ग। ए से बात हौ? हाँ। तब तू नहीं जो। कैला? घर चल जो। कैला? जे तोहर मेहमान 9 2 11 भऽ गेलौ। ए रे केना भागि जेतै? ये भागे के कारण ही ना। हाँ। अब तूहे कट काकी, नया नया कह के तोहर मेहमान अलू घरे तो तू घर में रखबी ही कि पठा देली खेत में काम कर लागी तो ना भाग जतौ। हाँ हमरे गलती है, नया नया अलै जमाई हमर आ पठा देलियै काम में तो हमरे लोग हंसते नहीं, बेकार ला पठा देलियै। नहीं जो काकी आप हैरान होई, चल घर चल, चल घर चल। चल।